बस श्याम भैया तैयार है, कतू जाएगी? ओ श्याम भैया कतऽ जाइ छौ? ओ श्याम भैया। हाँ बौआ कह न। तैयार छ, कतऽ जाइ छ? हाँ खेत दिसन जाइ छी कनी, कह न की काम? ये तो ड्रेस लगैना छ, खेत वाला ड्रेस नहीं छ। ए ओहने कहलिए जाइ छी, कह न। न यो कथी कहियो भैया, उ हमर ढेलवा भाई नहीं छ। हाँ एकरे घर देखी जैतियै कि दुनू कोई चलता निक रहते। अच्छा से बात है, घर देखी जेबे? हाँ चलो ना, फोन छली करने की घर देखी आबे लागे आ ये कोई जवानो रहते निक रहते, ते दुआरे कहलियो ग। से तो है, तो छोड़ दी काम। हां छोड़ दो, आई खेत के काल कहलियो। अच्छा ठीक है, ले ले तो हम कनी जूता उता पेर ली, धोती पेर ली। काले हम अइले छियो दूरा पर, जा घर के रेडी भ के आबा। घर अंगना में कते लगल है, ठसकी कम से कम बाहर देबे ग, तू बाहरो नहीं देनी के ग। आ कहां कत चल गेल के ग, चार गो मेजबान दे त कथि कहते ग? अंगना घर बाहर के आई मर्दवा के जे कहने छलियै कनी पानी उन भ देला, कुछो ना कर, हमरा पीत लहर के मन मोसर के रह जाय छै, कथि कहू नहीं कहू से कोनो ढंगे के नहीं है के ग। कखनी एते घर देखी, एते टाइम भ गेल, अभी तक घर से फोनो नहीं आयल हमरा। देखे छी मौगी कुछो नहीं केने घर में अभी तक, नाक कटा के रखा वाला है। चार गो आदमी आवाला है घर में, तो पूरा चीज साफ सफाई नहीं करत। कथि तू कते के चलिया? हमरा कोन डाले पीठ झाड़ छे ग, आब छे का का से त कथि कथा सर काम से गेल छली कि ओनाते गेल छली? हम घर देखिया वाला है, आई देख तो घिनिया लते तो नाक कटबी तो हमर। अहाँ के नाक कटबै छी हम? छसकी हम चल कनी बाहर देला तो बाहरो के ना राख देने हबो। आ कत गेली छोरी? केन गेली, कत गेल हसे? हसकी दुलार से बिगड़ल ग। चुप ले के हमरा बहन के कुछो नहीं कह सकै छै, बुझले कि नहीं? मत्था पर चढ़ाउ ना, कहां कुछो कहै छै मां बहन। अले ना, अब जे दिन से दिन के मेहमान हो वो चले अपन घर। अपन घर आते दिन से चल कहै छल त केना कहै छल हमर बहिन नहीं के, त कला करती कोनो काम? त कला करते तू कला आयल छी घर में? आया दुनु जना कहते त कत भेले ग, मिलजुल के जना मिलजुल के करे हवा। चटर पटर कर दे लोग खाली। हां कत होना चटर पटर कहै। चुप। अरे भैया तोरा दुनु के खाली झगड़ा होइत रहे ह। वे तोरे बात लगी झगड़ा है, अब तू तो जेहा दिन से दिन के मेहमान छी आ ओहो लगी तोरा आरबे के बाहर देते घर। तो भैया हम कह लेती ना, बिसर गेल छलियै हम कनी खेत दिसन चल गेल छलियै। ठीक है कह ले ले। बिसर गेल छलियै देखलियै। हमरा बहन के जा नहीं करे झगड़ा, जा हम बाहर दै छियै जा। आय कहीं देखबै छै? हम अहाँ के कला देखाइ छै, जाउ ना जाउ भाग जा। खाली एकरा दुनु के झगड़े होइत रहे जब भी तब भी, हमरा कहते त हम बाहर नहीं देतियै। हाँ भैया भैया ये नहीं कहने रही हो, लग रहल छै। आ देखे तोरा कथु पूछतू ने जे कहलो से बुझलिए ने, कथु न बजे चल। ए काका उल्टी तो न बजबी हो? भैया हम हो। ए भैया भैया ए होती लग में चलि ले। ओ भैया देखो कुर्सी सब लागल छै, बुझाय वएह घर हता। हमरा बुझाय यही दिया कहने रही। हमर घर में कोई था पता नहीं, देखो ना घर में कोई है कि। ए चल ले आए। नमस्ते नमस्ते। नमस्ते। आ बैठ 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 अइले बैठ, तू अइले बैठ। ली ना ना बचे ना तू सब बैठा ना भैया, तो बैठू ना बैठियो बैठू। ले ताता दिल भेलै ताता। बैठ ना के बैठ कथि गेलो भैया तोरा? ए हम केहन कुर्सी रह देलियै? वा उ कुर्सी उ आई बबुला। ताता ताता ना बिया होनी तो बैठू। अब नहीं कुछ बैठू ना, टूट टूट गेल छलै के अब त लाग के ध देने रहती, चोट लागि गेल। और केना हाल खबर ठीक ही ना? सब ठीक है, अपन बताओ। ए सब हमरो ठीक है। के रास्ता में कोनो दिक्कत सिक्कत नहीं भेल गा? नहीं बाट घाट में कोनो दिक्कत नहीं, लेकिन अहाँ के दरवाजा पर तो बुझाइए अब की करबै, बच्चा छलै धऽ देल के टुटलावा कुर्सी। बीतल बात के छोड़ा ना भैया, चाय सब बने कनी रुकू ना। चाय नाश्ता के व्यवस्था कथी करब? साँझ पड़ल जाय है, जे काम लायल छी ने ओ काम कर दियौ, हम सब देख सुन के निकलब। ठीक है तो बोला दिए। हाँ बोला दिए। बौआ के तैयार केले कि नहीं? तैयार है भितरिया में का हम लोग कहबो। रे बौआ मतलब बोल छी बार बार कहै छी हो, हम काका ने भैया हबो आ तू काका काका केने छल, लोग पूछते तो कतू एही दुआरे बियाह नहीं होई भैया। ना बजबी भैया, ना बजबै। तू बजबे नहीं करिए। सुन ना। बाजी कहै छै हम केनाहु के तोरा बियाह भ जाए। हमर बियाह भ जेतै। भ जेतौ, तो टेंशन नहीं ले। ए बैठ भाई, बैठ। वो अपने से पूछा ना, पूछा पूछा ना, पूछा हम पूछे। अब भैया तो तू तो फुतुर फुतुर तरी था, लड़ती वाला पतंग दो चित्ता दो ना। केहन हाल बठा है, केना बोलै छै? इहे लड़का है कि दोसर है? लड़का उहे छै। नहीं नहीं वो नहीं है क्या? ना ना लड़ता हम दिए। उ कनिका के साइको की ते दुआरे उ लड़का नहीं है के एनाहिते लेने लिया के टोल पड़ोस के छलै। तो पूछू ना जे पूछे के से। हां ठीक है, हम सब पूछै गे भाई, जे जे पूछतौ सब चीज बुझली ने, हिचकिचै है नहीं, हम छेबे छियै ना। बौआ जी, नाम की भेलो? फस्की कुमारी। आ बाबू के नाम? बाबू के नाम घुरन देव। ओ भैया नाम गाम तो सबके था रे, बुझलो घर घराइसी वाला चीज सब पूछो ना कि काम देते पछा से। अरे बजबो नहीं पड़ती रे, केहन है नहीं से अहू ने भ जेतै ना, पूछ ना। पूछिए पढ़ाई लिखाई वाला बात पूछै छी। ने पढ़ाई लिखाई वाला कथि बुझाई का लड़की कते रही पढ़े कथि फुसुर फुसुर सब कुछ वही करल, सब कुछ। हां पूछा के पूछू ना। खाना साना बनबो है बौआ? हो जाएगा, हो जाएगा। कहले बुआ 1 किलो साग ने कते हरदी धरऽ पड़तै? आइयो अहाँ कोन जमाना के बात पूछै छी हमरा से? साग में कहूँ हरदी पड़लै? रो लड़की बड़ चैंपियन बुझाइ हो। हां भैया जेहने पूछै छी ने तेहने कह दिए। हमरो बुझाइ बड़ चैंपियन, घर के लागी परफेक्ट लड़की छौ। अच्छा ठीक है, तू पूछलही नै? हां हमहु पूछिए एगो सवाल है त पूछ न हो, घर देखी के लायल छौ। पूछिए? हां पूछ। अच्छा ठीक है, हमहु पूछै छी। कहली ह आलू के कते प्रकार बनै है? जते प्रकार बनेबै ओते प्रकार बनतै ना। ओ भैया लड़की दिमाग वाला छौ की? बड़ा दिमाग वाला बुझाइ। यो सर काम घर के काम में नहीं आई गई, एको बार नहीं कह पड़त कोनो चीज। हां से देख लिया त बुझा रहल है लड़की बहुत। त बात फाइनल करब हमरा सब के। अब बौआ के पठा दियौ। हां तकर बाद अपना सब बात। ओ भैया ना ना अब लड़की न बहुत पसंद हो। तो कते हल्ला केने छै? एकरा पहिने से कहै छै बियाह करे के तोरा होगे कि नै, सब चीज घरे बजिए, अखन चुपचाप रह। मोन चुप। कथि फुसुर फुसुर करै छै? नहीं नहीं सरकार कहाँ किछ फुसुर फुसुर करै छी हम सब। आब कहू केना कि अगाड़ी बात बढ़ायब कि कथि करब से नहि कहलियै। अरे भगवान लड़की में किछ समस्या देखतियै हम सब त कहतियै हां या नहीं, एमे कोनो बात अथी के नहीं, हम सब फाइनल बुझै छी। आब डेट पंडित जी के बजा क आ डेट फिक्स क लेती ने, नीक रहै छै। ठीक है तब और कोनो बात ना नहीं डाल देतियो तब तो बियाह तनी जे डाली देते, हम बियाह में डाली न देती। कथी बजै छै तू वही जगह दूरे पर आ सुन लेते त कथी कहतै? दादी दादी तो तू दिन दे डाली। एक तो वहन लड़की भेटे हो तोरा आ तहु में दहेज गाड़ी। रे रे हम कीन देबो, चुप न तू, एहिले कथी फरफराइ छै? आ तो तोरा तीन देबे पड़तो। चुप चुप। यौ कथी फुसुर फुसुर करै छी? जे बात है से कहू ना हमरा। नहीं तेहन कोनो बात नहीं, का फुसुर फुसुर केलियै हम सब? फुसुर फुसुर नहीं करै छी। नहीं कोनो बात है त कहू हमरा खोल के। नहीं कि हमरा ई चीज चाही उ चीज चाही, हमर शक्ति रहत तब न देब हम। नहीं हम और दहेज मुक्त छी की कथू हमरा और के नहीं चाही। आदर्श बियाह करबै एला नहीं, दहेज ला हम सब नहीं कथू करै छियै। बस भ गेलै, हमरा से जे जरूरत से करब हम। हां उहे बहुत। खान पियन में कोनो तकलीफ हो त कहब हमरा। बस ये है बात हमरा सबके चाही भैया। आप चलता नहीं आप चल ना तो चल तो लिया आप जाय छी। ओते लिया लिया। प्रणाम प्रणाम प्रणाम। अच्छा वाला बात है, अब दिनो फिक्स बोले दहेज नहीं लेलकै। कत गेलियै? घरे में छी कत?